इधर के मम्मी नहीं सुने छै। की कहै छौ फिल्टर के पप्पा? यहाँ के जतन तऽ पानी लऽ कऽ आने। तनिटा काम नहि दै छियै अपने के पानी। तनिटा जल्दी गला सुखै। अयो कहिया फिल्टरवा के भैंस दुहि लेतै? फिल्टरवा पता नहीं कहाँ गेलै, भोरे से हमही कुट्टी देलियै। और दिया ना बकरी बेच के टच मोबाइल कीन के। मोबाइल लेलकै तऽ की भेलै, लिए वएह मोबाइल से तऽ कोन ने सौतीन से गप करे है। ओहो बेटी चोट भी आबै भैया, हम चरसा ओली देबै हम हैं। अभी तक नहीं फिल्टरवा के पता से कहाँ गेले नहीं गेले। बाबू हाँ अरे बेटी तू ई की कर ली? बाबू हमें बियाह कर लिया। हमरा से बिन पूछल बियाह तू कहने कर लेल है। बाबू इधर कनिटा सुनहो ने। हम कुछ नहीं सुनबो बेटी जो लंका नहीं कर। बाबू कनिटा सुनो ना। तो बियाह तू केना करी लेली? बाबू कनिटा सुनो ना। की सुनो तोरा है? की सुनियो? हम अपना लेना लियो बाबू, तोरा ना लियो रसियन माल। हैं? अपने का उसको टेंशन लेते। बाप रे बाप, बुढ़ारी में मर जुगाड़ लगे ले बाहर नहीं देखता।